नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। जिनका अहाँ देख रहल छियनि सामने में, ई सब एतऽ सँ अयोध्या पैदल जेथिन। और हम बता दी, ई जगह छै मिथिला के सिमराही कहै वाला जगह छै। और जहन हम आबि रहल छलहुँ हेँ रास्ता में तऽ हिनका सबके देखलियनि हेँ पैदल, भगवा वस्त्र पहिरने, हाथ में एकटा जे छै से ध्वज छनि और एकटा शायद कैलेंडर छनि या जे छै से ध्वजे छै। ध्वजे छै। तिरंगा छै। अच्छा, तऽ अपनेक शुभ नाम की भेलै? भूषण कुमार यादव। अच्छा, और अपनेक शुभ नाम की भेलै? विजय कुमार यादव। अच्छा, भूषण जी और विजय जी, ई दुनू गोटे एतऽ से निकललथि है अयोध्या के लेल पैदल। अखन निकललियै तऽ अहाँ सब पहुँचबै कहिया? हमरा सब अखन नहि निकललियै। हमरा सब अररिया जिला नरपतगंज से छियै, जिला अररिया। ठीक। नरपत से निकल छियै। काल्हि शाम में 5 बजे निकललियै। लगभग 13 किलोमीटर यात्रा करे के बाद जे छै हमरा सब भीमपुर में विश्राम करलियै। ओतय से सुबह 9:30 बजे में निकललियै। अभी जे छै सिमराही पहुँचलियै। अब हमरा सबके एहिठिन से आगा, ठीक छै, पिपरा खुर्द में जे छै रात्रि विश्राम छै, बस तब ओहिठिन से। अशोक साह के यहाँ, अशोक साह के यहाँ विश्राम है। अच्छा, तऽ अहाँ सबके पहिने से पूरा प्लान छै जे कतऽ रुकबै, केना केना करबै, सबटा पहिले से विधि व्यवस्था छै? हाँ। व्यवस्था बजरंग दल के बजरंग दल के कमेटी के द्वारा जे छै ने ई गठित कयल जा रहल छै आगे आगे। आउ, हम अहाँके एक बेर देखा दी हिनका जे एगो बैग छनि संग में और एकटा जे कैलेंडर अहाँ देख रहल छियै, ई कैलेंडर अहाँके जे छै से अररिया बिहार नरपतगंज और से अयोध्या पैदल यात्रा। हिनकर जे अहाँ देख रहल छियनि, ई इंस्टाग्राम के आईडी से छनि और दुनू गोटा जे छै से लगेने छथि। एकटा के जे छै से ध्वज छनि और देश के झंडा छनि संग में। तऽ अशोक जी, अशोक जी, हम ई पूछऽ चाहै छी जे अहाँ सब जे जा रहल छियै तऽ केना ई चीज मोन मे आयल अहाँके जे चलै छी पैदल अयोध्या? सब श्री राम प्रभु के दया हेतै, ओकरे तऽ कृपा से हमरा रो एकाएक जतरा बनि गेलै या। कोई सोचने नहि रहियै कि हमरा रो अयोध्या पैदल जेबै। उम्मीद कहिया करै छी जे कहिया अहाँ सब पहुँचब? हमरा सब फिलहाल जे छै घर से जे निकललियै ने तऽ 20 तारीख के उम्मीद लाग निकलल छियै। अब जाने बाद बाकी प्रभु श्री राम। ठीक छै। हमरा लागि रहल अछि जे बहुत सारा गोटे अहाँके सेहो और भी व्यक्ति जा रहल छथि। हाँ, हाँ। संभवतः अहाँके जे छै से रास्ता में भेंट हेता। तऽ एतऽ से अहाँ सब संग में की की लऽ जा रहल छी? संग में बस कुछ नहि, कपड़ा छै तो एक दू सेट कपड़ा छै। बाद बाकी जे भी छै प्रभु श्री राम के दया से आगू आगू सारा चीज के व्यवस्था भेल जा रहल छै। बस इतना ही हमरा सबके जे छै बस एक ही पुकार छै श्री राम प्रभु से कि हमरा सबके जे छै यात्रा मंगलमय हुए। अपन शरण में ई प्रण जब लए लेलियै तऽ अपन शरण में जे छै अब बुला एतऽ से लिअ। अहाँ सबके रूटिंग जय श्री राम। रूटिंग केना है, रूट केना बनेने छियै, कतऽ देने जेबै किछो? चूंकि काफी दूर से अहाँ आबि रहल छियै, काफी दूर जेबै। तकरीबन हमरा लगैया एतऽ से अहाँके 500 से 600 किलोमीटर, अहाँके 500 किलोमीटर जायके हैत। 600 किलोमीटर लगभग जतऽ चललियै 630 किलोमीटर रहे, वही 30 से 35 किलोमीटर अभी जे छै मात्र चललियै। 600 किलोमीटर के आसपास अभी और जाना छै। तऽ एतऽ से अखन कए बजे तक चलैत रहबै? मोटामोटी 5 किलोमीटर आगा और जाना छै एहिठाम से अभी। ओतऽ फेर राति में रुकबै? हाँ, राति में विश्राम हेतै आ कल सुबह में ओहिठिना से जे छै निकलना छै फिर। 4 बजे, 5 बजे? नहीं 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 नहीं, ठंड के समय छै ने, 7-8 बजे। कम से कम 8 बजे स्नान पूजा करे के बाद ही जे छै ओतऽ से फेर निकलना। काल्हि जहन निकलबै तऽ कतऽ फेर रुकबै? और कल निकले के समय में जे छै माने अखन तक कोनो निर्धारित अभी नहि तक केलियै? कोई निर्धारित नहि छै। अभी ई निर्धारित छै सिर्फ कि अभी जे छै। अनुमान अहाँ सब कते किलोमीटर एक दिन में चले के कऽ के चलि रहल छी? 30 किलोमीटर लमसम। 30 किलोमीटर। 30 किलोमीटर। मतलब 20 दिन में मिला जुला कऽ 600 किलोमीटर कवर कऽ लेब। किलोमीटर तय कर लेना छै। अहाँ सबके की लागि रहल है, केहन तरह के आगा दिक्कत किछु आबऽ वाला या केहन? चूँकि हमरा जे लागि रहल है, अहाँ दू गोटे छी और चलि रहल छी तऽ कहीं ना कहीं एगो अनोखा जे छै से ई चीज अहाँ कऽ रहल छी। तऽ दोसर चीज जे छै से की लागि रहल है, आगा किछो दिक्कत एहन बुझा रहल है जे होबऽ वाला छै? अभी कुछ दिक्कत नहि बुझा रहल छै। एक ही भरोसा जे छै प्रभु श्री राम के ऊपर छै, ओकर कृपा से जे कहीं कोई तरह के परेशानी नहि हेतै। बस हमरा आरके इएह मन में मनोकामना छै, बस जय दर्शन कऽ श्री के एबै। दर्शन कऽ के एबै। अभी जे दिक्कत हेतै, श्री राम प्रभु के भक्त बहुत छै। बजरंग दल के हम देखलियै इतना एकता, इतना यूनिटी छै, इतना जुनून सवार छै सबके, सब कुछ जे छै ओ जगह पर पहुँच जेतै। हमरा सब 25-30 आदमी जे छै मिल के साथ में, ठीक छै, अगवा करने छै। बस ओहिठिना बुला के बैठेलकै छिन भाई। ओकर बाद जे छै बहुत उमंग देखलियै, जोश देखलियै। ओहिठिना ठहरे के लिए कहैत रहे, लेकिन हमरा सब कहलियै कम से कम 5 किलोमीटर एहिठिना से अभी चले के समय छै, चलि जेबै तऽ ठीक रहतै। बिल्कुल। अच्छा, एगो और चीज हम पूछब अंतिम में, जे मिथिला में सीता माता के मंदिर के लेल अहाँ सब किछो किया नहि पहल करे के प्रयास करबै? कियाकि जानकी तऽ छथिन मिथिले से, सीतामढ़ी हुनकर जन्म स्थान भऽ गेलनि, पुनौरा धाम। किछो एहि के लेल अहाँ सब विचार करै छी आपस में जे मिथिला में सेहो जानकी मंदिर होबाक चाही? हाँ, ओ तऽ होबाक चाही, निश्चित होबाक चाही। नहि, तकर बाद राम मंदिर होके उद्घाटन होए के बाद इतना जे छै- मतलब मिथिला के लोग अपन जानकी के लेल सजग हेथिन से अहाँके लागि रहल अइ? हाँ हाँ, निश्चित हेथिन। चलू तऽ जय श्री राम। जय श्री अहाँ सबक यात्रा मंगलमय होय से भगवान से ई प्रार्थना अछि। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। जय।